की गमै छै ई बाप रे बाप एना एना कहबै ने ई काम हरेबै ने तऽ भागि जेतै आ जरनटरा भागि जेतै हम तऽ कहै छियै बुढ़बा खनियो कहि देतै ने जे टॉयलेट जाय ऊपरसँ साफ केलियै हौदमे ढुकि कऽ हौदके साफ करऽ पड़तै हमरा एहिसँ गमै छै एतेक काम हरेबै ने तऽ जरनटरा भागि जेतै हमरे नाम छै जरनटरा ओ चलतै डर डर तऽ हम चलबै पाता पार छै ने अंगनामे कहि भेलै कहि भेलै कतऽ गेल छली कतऽ की भेल? गेली काम करे गेल रहियै कोन काम करे गेल छली की भेल से कतऽ गेल छली से कहू ने कथी भेल कथी लौना नाक पर काबै छै ज्ञान ज्ञान करै छै एक तक मेली कथी ए टॉयलेट गेलियै साफ करे ला निर्लज जी अथी गमकुआ साबुन यऽ ने अपना कनि लऽ दे कल पर जेबै अरे बाप जेना टॉयलेट से कामे ने रहतै एकरा निर्लज लोग सुतै एहन छै। काम करै छै। साबुन देखी एगो तऽ टॉयलेट साफ के लिए केना जेना हम अथी छी जेना तेना थूकै छै एकदमसँ बाप किन जेना किन की कए देलियै हम काम के लिए थे आ ई हमर सार या ससुर सुनते जे मेजमान टॉयलेट साफ कए लेलकै खुशी काल्हि मांगैत रहै 25 टका मांगबै 50 टका पर देतै 50 टका की तुरते दए दै छै हम आबै छी कल पर कनि जाउ जाउ हँ साबुन से हाथ धोना आबै छी हम केहन छै छी लाजो नहि छै टॉयलेट जाइ छै साफ करै लए घर जेतै तऽ नहि हेतै एहिठिना कुत्ता जकाँ काम करैत रहै छै कुत्तो नहि एहन काम कुत्तो कहतै कुत्तो चलि जेतै कुत्तोसँ बेहतर छै निर्लज छै निर्लज छै पतितोसँ पतित छै मन होइ छै मूड़ी मचारि दियै निर्लजाके लाज शरम एको रत्ती छै नहि जे जे कहै छै से से कहने घुरै छै ई निर्लजा निर्लजोसँ निर्लज छै गुँ खेलतै तऽ नहि हेतै टॉयलेटमे ढुकिके गुओ ने खाए छै सब काम के लिए बातचीत तेहन छै ने यौ कथी गुनगुनाइ छी तू निर्लज छी ए की कमै छी चलि जेतै सर ए घर नहि जेबै तऽ एहिठिना कथी बाबू बाबू धन सम्पत्ति आनि के राखि देने छाओ हाँ रो सब दिन हमरा बाप मदार लग रहबी ई जगह भेटतो ओतऽ दसना ल दसना करी कहै छियै बाप नहि छाओ ए रामचंद्र के गाड़ी में दसना थमतै की समझ छी तू सबके के रंग मिला दै छी कथी सब एके रंग की हमरे कहू बाप जाना मदार ना बजबै तऽ की कहू जे भागि जेतै हमरा कैसे एक दिन हमरे बाप मदार सब काम दिना देता माछ आबै छै मौस आबै छै सब दिना जे कहै छै से करै छै एहन मौज मस्ती हमरा घरमे ओतऽ भेटतै ए सब दिन हमरे बाप मदार काम देता हमरे भाई भौजाई काम एतनी देता कुट्टा गाड़ि के रहबै निर्लज लगतो ने जे पति त कुत्तो से कुत्ता छी तोरा ला तऽ सब नाम निर्लज रहे सब नाम निर्लजे रहै छी छै थू ए निर्लजा बाप रे बाप बा रे बाप निर्लजा नहीं त लाज शरम त छेबे करे चुल्लू और पेट में डूब के मर जो कनि तेल ये गमकौआ नहीं छै बाप रे एकदम दसना बाप तेल हाथे रिसाक बजैत रहै हैं छै दसना बाप आइन दन किन के दसना बाप आ ये छै ने अहाँके बाबू नहि दै छै से हां सब दिन हमरा बाप मदर काम देतो ए बाप रे बाप हतो कलाना झाड़ झाड़ बजते रहै छै कथी भेलै मजमा तेल मांगैत रहियै एक भाई दै ने एक रत्ती मटिया तेल की दै नहि ने देबै? मटिया तेल नहीं दे देबै ने। कोनो तेल नहीं देबै अगर बाप दसना बाप नहीं आने जाए दसना बाप साबुन कन्ना बजे तऽ नहि छियै एकर बाप आयो। बाप छियै तोहर दसना हैं? बाप नहि छियै एकर पाप छियै बाप रहितियै तऽ बाप लग ने रहितियै तिम चलि ने जा मेजबान कहै छै दैया चलि ने जा दुनू गोरा अथी- मन उबिया गेलै एक साल भए गेलै ने छियै ओकर जानु कनि तेल दिअ ने नहीं छै जो दसना बाप लगो दाइ गे। नहीं देबै नहीं देबै हम नहीं देबै। ई सेंट ये छै भाजी उ जे कहने रहियै ने गे ई सेंट मटिया तेल छोड़ के कोई नहि काटि सकै छै देखै छी कोन ना, बदबू ना। आबै छै छोड़ ना, नहीं ना, दो ना, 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 कुत्ता ना। छै कुत्ता कुत्ता उ भाजी कुत्ता काल्हि कतबो देने कुत्ता रहियै अथी करतै काल्हि करतै देने रहियै एकटा उ जे देने रहियै तक नहीं छै कुत्ता ओ नहीं नहि काम करता एहि पर एहि पर नहि काम करता ओ निर्लज नहीं टॉयलेट तो कहने रहियै ने उ टॉयलेट साफ ओहि करि सब बेसी दोनों टॉयलेट के हम में ढुक जाए देखो तो भाजी निर्लज कथी जान तू कथी नाम हाथ निर्लज आ, घर से भी नहीं आता, चल घर से। पकड़ना चाह बकना जी तब ना कुत्ता आ, खा तो काम कला एकदम तऽ से- दुनू गोरा निर्लज का नहि कहै छै हम कथी लए सुनबा ले आब नीके भाजी कहै उ छै टॉयलेट साफ कर देलू ठीके छै नहि कोनो बात कए देलक तऽ बाप रे निर्लज एते गंदा चलो घर। टॉयलेट बड गंदा रे भाजी लेकिन ए निर्लज आ, घर से भी नहीं आता कथी आता ए कुत्ता तू खा- कथी ना ना खर्ची बेसी बोलू ना मारबो ना तो कोई काम नहीं देतो देखैत रहै छै देखो जो की करतो निर्लज तो कहबे करतो गोटे काम भाजी देलो की कहते अखनी की कहतो वो तो नीके कहि दे तू निर्लज नहीं त लाज शरम एगो राति छाओ गप्तर में जा से बजै जा से, जा से। कथी की कहना देख भाजी कहना देख भने त कहने कहने त साफ निर्लज छी हमे नहि सुनै छियै कहने त साफ निर्लज छी निर्लज तऽ अहाँ बनबै छी ने। तू छी निर्लज तब एतना ओगरौने छी की कुत्ता जकाँ। कुत्ता नहीं ना ओगरौने रहै छै, तेहन ओगरौने रहै छी तू। मेजबान हो। कुत्ता। हाँ भाईजी। जाओ ना कनी कुटी लगा दियो, भैंस देख जो साँझ में दो। जो कुत्ता जो जो ए कुत्ता जो। ए तू नहीं बताना से कह दे छो तो। ए कुत्ता जो नहीं। जना हम ओकरा आगाड़ी में जना जाना के नहीं छ तो कला। कह चल घर त जाए। केना त खजना रो बखना रो नहीं पेत रहे तब ऐसे पेत रहे हमरा। ए जो तोरा काम नहीं कोनो छ घर में। ए घर जेबी नहीं हटा ना कथी ओगरौने छी। तोरा हम की करलिए से निर्लज जाने तान। ये कथी कने भोजा भोज दियो भाईजी। हां नहीं भुज दू जो। भुजा भुज दे तोरा पानी में लगा दे तोरा निर्लज दुकान पर बैठ के दारू तते हमरा पर बजै छै ने। ई निर्लज से निर्लज छी। ओते नहीं किच किच अभी कनिया कनिया के 4 दिना कहबी ने त अपने उड़ जेतै तब कतौ चल। एकरा काम अड़बै छी ने, देखै छी लोड दै छी भागि जेतौ। अगर उ निर्लज छै, निर्लज लोग के कोनो लाज होइ छै? मेजबान। हां निर्लज छी हम। त कथी छी? हां तो कला निर्लज छै। हे निर्लजे छी। बेसी नहीं बाजै छी। कथी करबी? तोरा जेबी त जो, हम त नहीं जाय वाला छियो। अरे तू तू एतना रहबै उ जेतै ओठना। हम जाबै छी सब ककरी चौर खेबो ने। नहीं मेजबान सुन, जाइए के छ न त दुनु प्राणी जा। हम सिखा देबो बाप मदर कबो ओकरा नून भात खिया। ई मौज मस्ती कत भेटतै हमरा? ई मौज मस्ती कत भेटतै? अगे सनेस के आधे मेजबान जेतौ गाँव। ना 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 दुनु गोड़ा जबा ना। ना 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 ई कहै छै ने तकरा हम तमस्या कहलिए। है त कहै ते बात कहां भाजी उल्टा कथि लड़ल लगे। जेबै त तू एते कतेक तरकारी खाइ छै ने, हम कहै छै बाबू के आइन दल नून भात खिएबो तब पता चलतौ। कहां हमरा रातो खाना त देली है, ओ कटोरा तरकारी में कमे कर देली। आबे दे बाबू के हथी छै चौक से तब तरह खाइ छै। कहलियो कनी आर बात चोर कनी जाता हम पीस लेती क्या जती सनेस दैया जतिए ने गांव। कहिया जतै? आइए कहै छै जेबै। ना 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 भाजी गांव नै तमस्या के बात कर गांव नै जतै मया गाम कथी कर जेतै? नहीं जेबी त एतना कथी करबी? आ त तू जाने छ तू जेबी त जान जान कनी हमरा से तू नहीं जेबी। हम त नहीं जेबू। एना कथी करबी? हमरा ई मौज मस्ती कत भेटतै? अच्छा नहीं जब त जान तू कनी कुटी लगा ना भाजी कुटी लगा। अच्छा जा जा कोन निर्लज आदमी से पला पड़ गेलै नहीं पड़ गेलै। ई त निर्लज से निर्लज छै। तोर करम रो फुटली त कोन कोन मनुष्य छियौ। केना के जीवन करै छै गो बाबू। सब दिना हमरा बुझ पर जे अपना घर के पछवार में नहीं छौ बाड़ी, ओहि में घर बना दै छौ कमा कमा के लातो। ए छोड़ी जाय छै त तू कथि ले रोकै छी? जा न दही गे, जा दही न जेतै त की my माया my के मन छौ ने जा दै के। एगे से नहीं भेलै गे हा कहै छै नहीं जेबै, ई त कहै छै चल जेबे न करै छै मैया त हम कथि करबै? उ कहै छै तोरा उताल छी त तू जो। छोरा कह छ कनिया कह बर के मन माने ना कनिया भरि 5 पुआर सेहा पड़ि छै। उ कहै छै जेबे न करबै आ ई कहै छै चल। कोन उपाय हेतै आब? ई जे छै ना दैया ई कहै छै मेजबान के चल नहीं इतना की लेबी त मेजबान ओन से की कहै छै तू उताल छी ने त तू जो हमे रहबै। सएह कहलियै दुनू गोड़े चलि ने जा सनेस कए दै छियै दुनू गोड़े चलि। कहिया जेतै? कहिया हमरा से छुटकारा हेतै? बाप जी मन उड़ै छौ अंगना मे, जी मन उड़ै छौ। हां मैया बना काल ठीके कहलियै। हां ई चलि जेतै त चलि ने जा, हमरा कहियै जाय ल। ओ कुत्ता हे देखी की हम कथि ले जेबै? उ कहै छै ओकरा हमरा त बापो मर जेतै ने, ओतऽ बापो मर जेतै बुझना रहबै तैयो ने हम जेबै। ई कहली जा ने घूर करे ल कहलियै त घूर नहीं केलह, कहि भूसी छियै। अथी भैया के ओकरा याद खियाबा न। ए भूसी के पानो फूल दिए पड़ैया। ई खाइए वाला भूसी उठा गेला पानो फूल दिए पड़ैया और देलिए थोड़े बहुत देलिए पानि में सबटा के फूले ल ध्यान दया लाइट में दिया घास दया के सानि के कनी खैर मारि के आटा मारि आबै। हम सब पता आर के तोड़ के देलिए बकरी ल के आ आबै छ। हम कहै छियै चाउ घर त नहीं जाइ छै मैया की करबै? कोन काम एकरा करेलिया? कोनो चीज रहलो बाकी मैया ओकरा कुछ न कर, ओकरा भातो न देखाइ तब जेतो न त इतना से नहीं जाय वाला छै। गे लाज हैया कथी के लाज? दी जमा छियै लोग की कहतै? निर्लज छै, निर्लज छै ओना करतै तब नहि हेतै। उगल रहतै दुआर पर त नीक हेतै। ककरो ल बोइ दैया हमरा सार ससुर नहीं दैया खाइ ल। हमही नहीं देबै खाइ ल, तोरो कते हमही नहीं समस्या देबो है। खाइ ल। कोना खाइ छी तू? की लगी त आब कथी करबी? झाड़ू दऽ कऽ झाड़ू लए के काम करे गेलियै। घर जे घर जेबी त नहीं हेतै चल ना घर के ई सब मैया ई सब जते दिन चलि ने जा, हम त नहीं जेबै। अठ 4 दिना नहीं खेतै कोनो फरक नहीं समझो। 4 दिना नहीं भनसा देते नहीं कोनो बात। जा ना 2 दिन अपना गाम हमहूँ भूखले रहबै, सब भूखले रहतै त हमहूँ भूखले रहबै। मेजबान हमर सुन, सब खेतै त हमहूँ खेबै। 2 दिन जा ना बापो my के देखे आबिह तब उठिना एहिठिना तू रहिह 2 दिन देखना आब। मैया अगर बाप मदार छै, अगर बाप मदार थोड़ी सब ई काम अनेरे हम जनमल छै करलियै। की करतै? भाईजी कोना गेला? ए कोनो नहीं गेला, चल घर चल। कोना रे भाईजी भेटै ल? ए कतौ नहीं गेला, चल घर चल घर कपड़ा कतऽ? पिन ना। देखो त मैं की बजै छी? कथी बोल छी? सुनै नहीं छी कान में कथी भेल छौ? बैहर छी। ए कोन घर जेबी तू? ओहो से बढ़िया घर। दसना बाप लग नहीं जेबी? कोन दसना बाप? गो बाबू आ बापक चिन्है छोड़ि देली। जनमाइ को किया दसना बाप छै हमर ओ देखियौ एहन मौज मस्ती देते दसने बाप हमरा की रहल जाइ छै जे रहले आ बाप बुझे जे रहले से या रामचंद्र एको रत्ती गोबा लाज नहि टोल छौ। पर घुरे छै तऽ सोझे एकदम से एको रत्ती लाज नहि छौ गत्तर में देखियौ तऽ मैया केना केना करै छै गै छोड़ि दे ए अपन काम नहि छै कोनो काम नहि छै झटैयो कोनो नहि लागबो एहिठिना हम। हतो कला कोनो काम मे कर देते मुँह कर देबो आधा तू चल घर से, कपड़ा किन देखो तऽ मैया केना केना करै चल चल जो कपड़ा किन कपड़ा किन जो घर जेबी तऽ नहि हेतौ कथी आराम करै छी ए जा कोनो बटबी नहि लाज शरम नहि छै एको रत्ती ओना धकला ना से नहि धकले छै ऐ घर चल न अरे काम कर जाते बैठ उठ घर जेबी जो हमरा की कहै छै जानो हमरा हाथो कला बाबू कोन निर्लज पतित खोर लोक छै नहि छै हमरा की करबै नहि करबै कतबो कहै छै सुनै नहि छै केहन आदमी से पला पड़ल छै हमर करमे फूटल छै गो की करबै नहि करबै कोन निर्लज आदमी पला पड़ि गेलै नहि पड़ि गेलै हे भगवान की करब नहि करब ई निर्लजा तऽ अपनो अपना तऽ लाज शरम नहि छै लोको के लाज नहि होइ छै जेना इज्जत छेबे ने करे हमर बाप मदर अपनो बेजत अपनो बाप मदर के बेजत हमरो बाप मदर के बेजत कर छै कोन निर्लज ई आदमी छियै नहि छी कतबो कहै छै सुनै नहि छै ई तऽ निर्लज छै चुल्लू भर पानिमे डूबि के मरि जेतै तऽ नहि हेतै कोन कुत्ता ई आदमी छियै नहि छै केहन आदमी छै नहि छै ओकर अथी लाज शरम नहि छै जहाँ भर बखत कहाँ खुट खुट करै छै तबो लाज शरम नहि छै हम की करम नहि करम ई कुत्ताके निर्लजाके बाबू कोन कोन निर्लज असबला पड़ि गेलै की करम नहि करम कतबो कहै छियै तऽ ई निर्लज हमर गप सुनै नहि छै ने अपन बाप मदरके इज्जत राखने छै ने हमर बाप मदरके ई निर्लजा तऽ लाज शरम धुआ कऽ पी लेने छै टॉयलेटमे जा कऽ ढुकि कऽ मरि जेतै तऽ नहि हेतै चुल्लू भर पानिमे डूबि कऽ मरि जेतै तऽ नहि हेतै केहन निर्लज छै निर्लजोसँ निर्लज छै हमर करमे फूटल छलै एहन घरवलासँ बियाह भेलै बिना घरवलेसँ घर रहती सएह नीक विधवे रहती सएह नीक रहती हमरा गौ बाबू गौ, कोन आदमी से पला पड़ि गेलै